आखिरकार काफी इंतजार के बाद या मिस्त्री साहब के तारीख पर तारीख दैत दैत आइ ओ दिन आबि गेल जे हमर छतक आइ ढलान हुअ जा रहल अइ। हमर श्रीमती जी देख लियौ एहिठाम पूजा पाठ कर रहलै। पहिले तऽ अहाँ सब बुझिते छियै अपना ओहिठाम कोनो चीज करऽसँ पहिले पूजा पाठ होइ छै आ मिस्त्री सब दुनू ठाम जे है से पूजा पाठ खास कऽ एहि दुआरे कराओत कि ओकरा सबके दक्षिणा चाही। आ ई सब पूजा पाठ जे देखलियै ने तऽ हम कहलियै जनी जात बुझिते छी कम करवा लेतै पाइ, तऽ हम केनहर ओनहर घुसकि गेली, लेकिन माने वाला कहाँ रहे। कहे बाद में हमरा बजा कऽ कहि रहल अइ कि हमर तऽ बान्हल अइ 551 से कम तऽ लेबे नहि करै छियै, आखिरकार की करबै अहाँके दिही पड़त। चलू कोनो बात नहि, पूजा पाठ कऽ कऽ शुभ शुभ कऽ काम शुरू करैके रहैए तऽ जेना होइ जे कहै ओहि हिसाबसँ करऽ पड़ैए आ होबाको चाही। लोकके मनमे तऽ ई इच्छा रहैए कि केना कऽ हमर सही सलामत कार्य भऽ जाय। आ एन्हर जे है से अखाढ़के महीना अइ तऽ बुझिते छियै हरदम डर बनल रहै, पता नहि कखन मेघ चलि अबै तऽ काम सब गड़बड़ा जेतै। तऽ इन्द्र भगवानसँ सेहो निहोरा करैत रही मने मने कि अहाँ शान्त रहू। आ गर्मी सेहो ज्यादा रहै, धूप ज्यादा उगि जाय तहूसँ जे है से गड़बड़ा जाय। एन्हर देखियौ नीचाँमे भेलै पूजा पाठ, आब छतपर भऽ रहल अइ तऽ छतोपर मिस्त्री जीके पूछि रहलै कि अहाँके कते, तऽ इहो सब कम थोड़े लेतै, जतेक नीचाँमे देलकैए ओतेक एकरो सबके चाही। चलू कोनो बात नहि, अहूठाम जे है से पूजा पाठ कऽ कऽ शुभ शुभसँ जे है से आब कार्यक्रम स्टार्ट केली। लेकिन बीचके दृश्य नहि देखा पौलियै, एकर ई कारण अइ कि जनिते छी कि अपना काममे कतेक व्यस्तता रहै छै, कतहु ई घटल अइ, केन्हर ई गड़बड़ हइ, कतहु ई गड़बड़ हइ, चारू तरफ दौड़ते दौड़ते व्यस्तताके कारणसँ बीचके कोनो दृश्य नहि लऽ सकली। जे कुछ इहो दृश्य जे देखा रहल छी ओ हमर लड़िका जे है से खींच लेलकै, ओ दृश्य अपने सबके देखा रहल छी। या अंतमे जँ ढलाई सम्पन्न भऽ जेतै तब देखायब, बाँकी बीचके दृश्य नहि देखा पौली व्यस्तताके कारणसँ। गर्मी काफी रहै आ बीच बीचमे बादल सेहो चलि अबै आ बादलके जखने आसमानमे देखियै तऽ मोनमे सेहो डर हो जाय कि पता नहि कखन बरसऽ लगतै, तऽ इहो मन होइ कते जल्दी सम्पन्न भऽ जाय। एन्हर गर्मीके कारणसँ लेबर सब सेहो जे है से बीच बीचमे कनी काल चलै कि रोकि दै, कहै काफी गर्मी अइ, काफी गर्मी अइ, की करबै, मन हुए कि केना सम्पन्न भऽ जाय। तऽ बीचके दृश्य नहि लऽ पड़ै, लेकिन जेना तेना परमात्माके इच्छासँ देखियौ ई हमर छतक ढलान सम्पन्न भेल। अखाड़ो महीना होइतो कोनो पानि नहि आयल आ शुभ शुभसँ ई सम्पन्न भेल। आ ई छत पर से हम अपन गामक दृश्यके किछु देखा रहल छी। चारू तरफ गाछ वृक्षसँ भरल ई हमर गाम, लोक पेड़ लगा रहल अइ, पूरा देशमे कहि रहल अइ कि जे पर्यावरण बचाबऽके लेल पेड़ लगाउ, लेकिन अहाँ दृश्य देख कऽ कहि सकै छी कि हमरा गाममे पेड़के कतहु कमी नहि, चारू तरफ गाछ वृक्ष आ हरियर हरियर। तऽ केहन लागल ई सब दृश्य कमेंट कऽ कऽ बतायब। जय मिथिला,